आदरणीय दाजुभाइ तथा दिदीबहिनी आमा बुवाहरुमा एउटा आध्यात्मिक सन्देशको तर्फबाट सीताराम भगवान गाइज ब्याक टु माई च्यानल। आई होप तपाईहरु सबैजना सन्चै हुनु होला। प्लस आज चाहिँ हामीले नयाँ यस्तो ज्ञान अनि भएको मान्छे हाम्रो बिनाजुसँग केही कुरा गर्दै छौं अनि तपाईहरुले पनि हेरेर अनि के कस्तो लाग्छ कमेन्ट गरिदिनु होला। यति भन्दै हाम्रो बिनाजुले हामी देखाउन चाहन्छौं। आदरणीय दाजुभाइ तथा दिदीबहिनी आमा बुवाहरुमा म एउटा आध्यात्मिक सन्देशको तर्फबाट सीताराम भगवान को साधक भएको हुनाले म अब रामचन्द्र भगवानको एक दुईवटा टुक्का राख्न चाहन्छु। सीताराम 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 जय सीताराम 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 जय सीताराम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय माधव जय जय राम श्री राम जय जय राम जय जय गोविंद जय जय राम श्री राम जय जय राम जय जय केशव जय जय राम। कलियुगमा अरु हामी धर्म कर्म गर्न नसके पनि हामीले एउटा महामन्त्रको भजन श्री कृष्ण राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय राम श्री राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय राम श्री राम जय जय राम जय जय माधव जय जय राम श्री राम जय जय राम जय जय गोविंद जय जय राम श्री राम जय जय राम जय जय केशव जय जय राम श्री राम जय जय राम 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 राम शरणं प्रभु गुरु चरणं राम शरणं प्रभु गुरु चरणं प्रभु हरि शरणं प्रभु राम शरणं हरे राम शरणं। कलियुगमा अरु हामी धर्म कर्म गर्न नसके पनि हामीले एउटा महामन्त्रको भजन श्री कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे कृष्ण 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 हरे हरे कृष्ण कृष्ण